नींद न आवे, चैन न आवे, ओकर याद सतावे, विधना के अनलिखल ई दूरी दर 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 भटकावे, चांद का सुंदर मूरत होकर नजर से दूर न जाइया, ओकर ई दूरी सहल न जाइया, मर जाबे बुझाइया, ए दूरी ए दूरी। जागेश जी, अपने के स्वागत इस कार्यक्रम काम घर में। जी धन्यवाद सर, नमस्कार। अपने संपूर्ण रेडियो टीम लगाए संपूर्ण अपना सबके जतेक सुने वाला श्रोतागण सबके सबको में गोर छू के प्रणाम करै छी हम। जागेश जी, की सब भऽ रहल छै, की सब कऽ रहल छी ता? अभी तऽ सर हम फिलहाल बसाई गोल बाजार अपने स्टूडियो छै जेडी प्रोडक्शन, जस्ट ओएह में अभी कार्यरत छी और कार्यक्रम सब होइ छै, कार्यक्रम सब में अभी व्यस्तता अछि। कार्यक्रम सब में खूब व्यस्त रहै छी। जी जी सर। आ चलू, बहुत नीक बात जे लोक अहाँके एतेक पसंद सेहो करैया, अहाँके वीडियो सब खूब वायरल होइत रहैया। ओना तऽ कहल जाय स्टूडियो के गायक और स्टेज के गायक में बहुत अंतर रहै छै, लेकिन अपने दुनू में सफल छी, सौभाग्य अपने के जी सर। और श्रोता सब अपने के एतेक पसंद कर रहल अछि। और जागेश जी, कार्यक्रम के शुरुआत तऽ हेबेटा करतै, बहुत रास बातचीत हेतै, मुदा कार्यक्रम के शुरुआत करब सबसँ पहिने एकटा गीत सँ, जाहि गीत सँ अहाँ खूब चर्चा में आयल रही। हम चाहब कि वह गीत हम छी किसान भैया और गीत से कार्यक्रम के शुरुआत कयल जा, ताहि के बाद बहुत रास बातचीत जागेश जी संगे आइ हेबेटा करब। जी सर, हम एकटा किसाने के बेटा छी, ताहि के लके खेत सब में एहि हिसाब से काम करऽ जाइ छली, तऽ ओहि हिसाब से गीत हम कंपोज केने छी। चलू, अपने सबके बीच हम चार लाइन प्रस्तुत करऽ जा रहल छी। हम छी किसान भैया, करै छी खेती, मिथिला मधेश में हमर बस्ती। जागेश जी, अपने के जहन विभिन्न माध्यम सब में मौका भेटल तऽ सबसँ पहिले अपन मातृभाषा के गीते प्रस्तुत केने छियै, आ इहो एकटा बहुत गर्व के बात छै कि कोनो मंच पर गेलाक बाद अपन मातृभाषा के गीत से शुरुआत केलिए और बहुत अहाँ के प्रेम भेटल, बहुत स्नेह भेटल। शायद ई पहिल गीत रहे जे स्टूडियो में रिकॉर्ड भेल रहे। ई सर हमर पहिल तऽ नहि, हमर तेसर गीत यऽ सर। ई तेसर गीत रहे और इहे तेसर गीत रहे जे जागेश ठाकुर जी के पहचान दियाबे में सफल भेले। जी जी जी। जागेश जी, सिरहा मिर्चैया सीतापुर गांव सैलून से यात्रा के शुरुआत भेले। सैलून में पार्ट टाइम अपन केस काटि रहल छली, पढ़ि लिख रहल छली। ई मन में कहिया आबि गेलै कि नहीं आब गायके टा बनऽ पड़तै, गायके दिस जाय पड़तै, गीते संगीत के अपन एकटा रोजगार बना लेबऽ पड़तै? गीते संगीत एकदम से नस में कहल जाय खून के तरह दौड़ऽ लागलै, केना के प्रभावित भेली? जी सर, हम लगभग 9-10 पढ़ै छली तऽ भैया छलै सैलून खोलने मिर्चैया बाजार में, तैसे मतलब होइ छै ने एकटा सुनैत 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 एकदम मतलब बढ़िआँ सब लगै छलै और हम स्कूल सबमे सेहो प्रस्तुत करै छली गाना सब। ओहिके बाद एस एल सी दऽ के हम प्लस टू करऽ गेली तऽ ओहो होइ छै ने स्कूल सबमे कॉम्पिटिशन और प्लस ओहि लए प्रोत्साहन मिलल, बढ़िआँ प्रोत्साहन मिलल और संगे घरो से हमरा पूरा फुल सपोर्ट प्रोत्साहन मिलल कि नहि ठीक छै, बढ़िआँ गाबै छै। ओहि हिसाब से हम कहलियै नहि ठीक छै, हमरा संगीते क्षेत्रमे कुछो करऽ पड़तै, तऽ ओहि लए से हम सिखनाइयो स्टार्ट कए देलियै। अभी तक संगीत के यात्रा जारी छै सर। स्कूल में पढ़ैत रहियै तऽ गीत गबियै, याद अइ अहाँके? मतलब कतेक साल के रहियै तऽ गीत गबियै स्कूल सबमे? ओना शुक्र दिन पहिले स्कूल सबमे होइ एहन कार्यक्रम सब, अखन तऽ बहुत कम नजर अबै छै। हम 8 में गेली तब तहिया से हम गाबनाइ शुरू केली सर। तऽ तहिया कोन गीत गबियै? अब कोना के सुनियै, केना के गीत सब? तहिया तहिया तऽ कैसेट के जमाना रहे। रेडियो के मार्फत, चाहे अपन घर में तऽ नहि, ककरो ककरो घर में टीवी सब होइ छलै, ओहि हिसाब से सुनि के, सुनि सुनि के आदमी गबै छलियै। तऽ तहिया गबै छलियै, गुनगुनाइ छलियै, तऽ कोन गीत सब याद अइ? किछु टूटल फूटल के ओहि समय मे केना गबियै? ओहि समय मे कोन गीत सब रहै चलन चलती के? कोन फिल्म सब आयल रहै? तहिया तऽ हिन्दीए गीत बेसी तहिया की कहल जाय, मतलब शुरुआते लोक के ओहिठमन से होइ छै मैथिली। तऽ आब जाकऽ अहाँ सन सन युवा गायक एलियै, तब जाकऽ मैथिली एकटा अलगे अपन मुकाम हासिल केलकै। किछु दिन पूर्व तक ला स्टेज से लऽ कऽ स्कूल घर से लऽ कऽ बाहर हर जगह अहाँके हिंदी गीत बजै छलैए और सब गोटे के नीको लगै छलनि हेँ। और जखन अहाँ सब एलियै, किछु युवा सब एलखिन हेँ, तहन जाकऽ जे छै से एकटा अलगे मुकाम हासिल केलकै मैथिली, जे घर में मात्र बजै छलैए, आब प्रोग्राम सबमे सेहो चलै छै। कहबे करली सर अपने, पहिले हिंदी चलै छलै। पहिले तऽ वास्तवमे मैथिली गीत कोइ सुनबो नहि करै छलै ओते खासे। आब भगवान के दया से सुनि रहल छै, यानी कलाकारो सबके कुछ राहत मिल रहल छै। तेना हमरा कहलियै पहिले कोन गाना सुनै छली, तऽ हम अपन होइ छै ने एकटा रोल मॉडल, हम कैलाश खेर सर के मानै छी, ओकरे गाना बेसी सुनै छली हम। हिंदीए गीत छलै सर, तेरी दीवानी गीत सर, अपनहु सुनने है। आठे क्लास से अहाँ मतलब कैलाश खेरे के फैन छलियै और कैलाश खेरे के गीत गबै छलियै स्कूल सबमे? जी। लेकिन 90s के गीत सब बेसी पसंद कयल जाइ छलै तहिया। उदित नारायण, कुमार सानू, अहाँके विनोद राठौड़, एहन सिंगर सबके बेसी लोक सुनै छलियै। कैलाश खेर सूफी गायक छथि, हो केना के जुड़ि गेलै तार कैलाश खेर संगे? किया तऽ हुनकर गीत टफ रहै छै जे सब गोटे नहि गाबि सकी, हुनकर स्किल सेहो बहुत हाई छै। जी, हमरो मतलब I think हम गाबै छी ने सर, तऽ मतलब हमरा लगैए शायद हम कुछ कुछ ओ चीज दऽ सकै छियै, हमरामे ओ क्षमता छै। I think हमहूँ कैलाश सर बराबरी तऽ नहि कऽ सकै छियै, ओ लेजेंड छै, यानी कुछ कुछ हमहूँ 2% ओकर विकास कऽ सकै छी। ओहि हिसाबसँ हमरा लगल हम कऽ सकै छी, तऽ हम ओकरे फॉलो करैत गेली आ ओकरे हिसाबसँ गाबै छी सर अभी, बस इएह छै सर। ओ तेरी दीवानी एक बेर अहाँके आवाजमे भऽ चलो, केहन ओहि समयमे अपने गबै छलियै? जी सर। प्रीत की लत लागी हो गई मैं मतवारी, बल बल जाऊं अपने पिया को है न जाऊं वारी वारी, मोह सुध बुध ना रही तन मन की, ये तो जाने दुनिया सारी, बेबस और लाचार फिरूं मैं, हारी मैं दिल हारी, हारी मैं दिल हारी। वाह वाह, गजब! और बहुत मिलैया, 2% नहि कहल जाय, बहुत मिलैया। एकटा एकटा क्षमा प्रार्थी छी, हमरा कनि सर्दी बुखार लगल छै, कुछ त्रुटि आयल हेतै तऽ सम्पूर्ण श्रोतागण में और सम्पूर्ण टीम में हम क्षमा प्रार्थी छी सर। नहि, सर्दी जुकाम लागल के बावजूद एतेक नीक गाबि रहल छी और एतेक नीक सुनऽ के अवसर प्राप्त सब गोटे के भऽ रहल छनि, ताहिसँ विशेष की भऽ सकैए? जागेश जी, अपने शुरुआत के लिए और कैलाश खेरे के गीत गाबऽ के शुरुआत कऽ देने रहियै 8 क्लास सँ। मानू अहाँ एसएलसी पास केलियै, पास केला के बाद निर्णय केलियै कि नहि, आब संगीत में पूर्ण रूप से लागि जाय पड़तै? जी। ओहिसँ पहिने बस मनोरंजन के लेल स्कूल में गबैत छलै? जी जी, होइ छै ने स्कूल सबमे, हमे तू गा तऽ तू गा, ओहि हिसाब से गबै छलियै। जखन एसएलसी पास केलियै ताहिके बाद अपने पूरा निर्णय कऽ लेलियै कि नहि, हमरा आब संगीते क्षेत्र में लागऽ के है, संगीते में किछु करऽ के है, तऽ ई संगीत के शिक्षा दीक्षा लेलियै कि नहि लेलियै? संगीत के शिक्षा सर हम लेने छी। गोले बाजार में हमर गुरुजी छलै सूर्य नारायण सिंह, यानी इलाहाबाद से सर हम +2 बैचलर संगीत में केने छी सर। और ताहिके बाद ई यात्रा के शुरुआत भेलै? जी, हम तऽ लगभग 6 साल क्लास केने छी संगीत में। एतेक और गाबि रहल छी करीब करीब कहल जाय तऽ 12-14 साल सँ? जी हाँ, 12-13 साल भेल। जगेश जी, तऽ ई गीत के जखन गाबऽ के शुरुआत केलियै और एतऽ के दौर अहाँके बुझलियै कि बहुत जल्दी सफलता नहि भेटै छै क्षेत्र में, क्षेत्र बहुत एहिमे बहुत कॉम्पिटिशन छै, बहुत गोटे एक से एक कलाकार सब छै, और ताहि के बाद सामाजिक संजाल जेहन माध्यम सब छै एहिठमन, आब सब गोटे कंपैरिजन करऽ लागै छै एक दोसर सँ, ताहि के बीच संगीते के चुनलियै, घर के लोक सबसँ कतेक सपोर्ट भेटल? जी सर, बहुत ही बढ़िया प्रश्न छै। सबसे अभियो तक सर अपना सबके मैथिली क्षेत्र में एक हिसाब से कहबै कलाकार कलाकारिये कऽ के जी लेते, एगो हिसाब से प्लेटफॉर्म नहीं बनल छै, लेकिन महादेव के कृपा से, भगवान के कृपा से, हमर परिवार के कृपा से हम अभी तक टिकल छी, कियाकि हमर परिवार कहियो न कहलकै कि ई लाइन छोड़ि दही, विदेश चलि जो, चाहे ई काम कर चाहे वो काम कर। खराब स्थिति रहे, बढ़िया स्थिति रहे, हमर परिवार, हमर भैया से लेकर बाबू, बहन, जते परिवार में हमर मेंबर छै सब हमरा साथ में सपोर्ट में रहले, और भगवान दया से अभी हम कार्यक्रमो कर रहल छी, देश विदेश सेहो कार्यक्रम कर रहल छी, और भगवान के कृपा और सम्पूर्ण दर्शक महानुभाव सबके कृपा बनल रहते तऽ एने हम अपने सबके बीच गीत सब प्रस्तुत करैत रहबै, कार्यक्रम सब करैत। तब एहि गीत के माध्यम से देश विदेश सेहो घूमऽ के मौका भेटल अपने के, कोन कोन देश अखन तक गेलियै तऽ? जी सर, हम दुबई और ऑस्ट्रेलिया गेल छी। दुबई, ऑस्ट्रेलिया, दू जगह अपने अखन तक जा चुकल छी। तऽ जागिर जी, एक महीना के अंदर में। एक महीना के अंतर में ई दू देश गेलियै और कार्यक्रम एकदम सफल कऽ के घूमल छी ओतऽ एकदम सँ। सफल भेल कार्यक्रम सर। सांगीतिक शिक्षा लेलियै, ताहिके बाद आब गीतो नीक चलि रहल छै। शुरू में जखन शुरुआत केने रहियै तब ओतेक व्यूज नहि अबै, ओतेक पसंद नहि करे लोक या ओतेक चर्चा में नहि रहियै, ताहि समय में केहन सोचने रही कि मतलब आब अखन तऽ अहाँके गीत सब मिलियन में व्यूज जा रहल ये, तऽ जखन ओहि बीच में जे उतार चढ़ाव रहे तखन मन में ई आयल रहे कि कथी में लागि गेल छी, छोड़ि देबऽ पड़तै कहिया? हाँ। कभी कभार होइ छै सर, आदमियो सब हेप दै छै। ई वास्तविक बात, ई कलाकारी क्षेत्र एहन छै सर, अहाँके हेपे वाला आदमी बहुत भेट जाइ छै। ई कथी में लगल छै, नटुआ लग छै, ई छै ओ छै, हेपे वाला बहुत आदमी हेतै। लेकिन कहली ने सर, हमर बैकबोन हमर परिवार बनि के रहलै सब दिन से। हम टूटबो करै छलियै तऽ ओहि लायक हमर भैया सम्हारे पड़ै छै, सब सम्हारे छलै। की करऽ पड़तै, तू हरदम सीख, तोरा लागी कथी करऽ पड़तै, हम सब ठाढ़ छी। हम छोट भाई छी सर, हमर दूटा भैया छै। तऽ कहियो भी हमर खराब परिस्थिति अथी छलै, खराब सिचुएशन छलै, तऽ हमर भैया सब, हमर परिवार साथ सपोर्ट केलकै, तऽ हमरा टूटऽ नहि देलकै। हम बीच में टूटे वाला छलियै, हमरा लगै छलै हम कथी में डूबि गेल छी। कैलाकि इएह तऽ अपना इएह विकास भेलै, 2 साल 3 साल, लगभग 4 साल भेलै मैथिली इंडस्ट्री के बढ़िया से विकास भेलै, ठीक ठाक हो। नहि तऽ इहो स्टेजो अहाँ प्रोग्राम सब देखै छलियै, एहन प्रोग्राम सांस्कृतिक कार्यक्रम सब बेसी होइ छलै नहि होइ छलै ने, तत्काल स्टेज शो सब कऽ के कलाकार के गुजारा भऽ जाइ। अभी भगवान दया से एहने चलैत रहे आ मैथिली इंडस्ट्री के एकदम विकास होइ, से अपेक्षा करैत अभी चलि रहल छै। जगेश जी, मैथिली में अपने के हम कतौ सुनने रही कोनो वीडियो में कि हम पॉपुलर एहि दुआरे नहि छै कि हम पैरोडी गीत सब बेसी नहि गबै छी, हम दोसर गीत के कॉपी, दोसर गीत के ट्यून पर हम नहि गबै छी, ताहि दुआरे शायद पॉपुलर नहि छै। कतेक समय लागि गेलै, कतेक समय लागि गेलै अपन पहिचान बनाबऽ? जी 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 जी, समय तऽ कहली 7-8 साल लगलै हमरा ई पहिचान बनबै ला। हमरा पैरोडी सर की छै, पैरोडी सब की छै, तुरन्ते आबै छै तुरन्ते चलि जाइ छै। हम पैरोडी के कनि कट्टर छी सर, हम पैरोडी के सब विरुद्ध करे वाला आदमी छी। और हमरा अपने स्टूडियो छै सर, अपने कंप्यूटर छै, सब चीज सेटअप छै। हम चाहिए तऽ दिन में 10टा पैरोडी के ठाढ़ कऽ सकै छी सर, लेकिन नहि करै छी। हम अपन साथ साथ भविष्य में जे आबे वाला कलाकार सब ओकरो ओकरो भविष्य भविष्य खराब कर रहल करबै जब पैरोडी तरफ जेबै। कैलाकि ओ केकरा देख के गाबतै, केकरा सुनि के गाबतै। अभी मार्केट में ओहन बहुते छै पैरोडी गाबि रहल छै, तऽ की अहाँ गाँव घर में देखैत हेबै बच्चो सब वएह गाबै, केकरा देख के सीखतै। बहुत एहन बात छै सर, से नहि कहब। अभी देखबै सोशल मीडिया पर बड़ गाली गलौज सब होइ, हमरो ई बात सुनि के कोई गाली पड़ि जायत, गाली पड़ि जायत, एहन आदमी सब छै अभी सोशल मीडिया पर। लेकिन हँ, जेकरा पास क्षमता नहि छै ने, हम डायरेक्ट इहो डायरेक्ट कहि दी सर, जेकरा पास नया कंपोज करे के क्षमता नहीं है, उ जागेश ठाकुर लाओ, अहाँके कंपोज करके देते, लेकिन बढ़िया गाओ, बढ़िया कंपोज करके गाओ। हिंदी के कंपोज पर कोई बैठा के गा लेते, कोई कोई बिना संगीत सिखलो आदमी, कोई रोड पर घूमे वाला आदमी गा लेते। नया कंपोज करके गाओ ना, अहाँके पास हिम्मत या था, क्षमता या था। हम अपन हिसाब से चलै छी, हम जते गाना हम गाबै छी अपन कंपोज करै छी, अपन राइटिंग करै छी, और बस ओहि हिसाब से हम काम करै छी। ताहि लए हमरा कनि समय लागि रहल है सर पब्लिक के नजर में आबेला, धीरे धीरे आबि रहल छी भगवान कृपा से और अहाँ सबके कृपा से, संपूर्ण ऑडियंस के कृपा से सर। हमरा विरोध नहि करऽ के, मुदा हमरा अहाँके संस्कृति एतेक धनिक छै, हमरा अहाँके जन्मसँ लऽ कऽ मृत्यु धरिके गीत सब छै, हमरा अहाँ लग एकटा अलग मौलिकता छै। हम अहाँ यदि ओहिके उठबी तऽ शायद एक जीवन कथी 7 जीवन कम पड़ि जायत गीत बनाबऽ। वास्तविक बात छै सर। तहन हम अहाँ दोसर के कॉपी कऽ कऽ क्षण में पॉपुलर किया हैब। चलू, बहुत रास बातचीत छै, अहिना बातचीत हेबेटा करतै। लेकिन एकटा बात जागेश जी, अपने के तऽ विवाह नहि भेलै? नहि भेलै। गीत से हमरा नजर अबै, अहाँके गीत सब रहल अछि ई दूरी, पागल मन भेलै यो सजनी, गोर गाल पर के तिलबा, प्रेम में किया होइ छै रुसवाई, पागल मन भेलै या सजनी, और ताहिके बाद एहन एहन गीत सब बहुत रास रहल छै कि राज की छै? राज ओहन किछु नहि छै सर। कतेक बेर कहै छै दिल टूटे छै तऽ सात गीत गाबै छै, ई एना छै ओना छै, लेकिन हमर कोनो दिल से नहि टूटल यऽ सर। ई युवा सबके पसंद अबै छै ताहि दुआरे गबै छी? जी हाँ, ई जे अपन अपन ऑडियंस सब छै, अपन प्यारा प्यारा साथी सब छै, ओकरा सबके बढ़िया लगै छै तऽ ओहि हिसाब से गबै छै। और एकटा समय होइ छै, एकटा एज होइ छै जागेश जी, जखन ई टूटल दिल वाला गीत सब जे बजै छै तऽ हुनका सबके ई लगैत रहै छनि कि शायद लिखऽ वाला हमरे लेल लिखने हेतै। सही बात छै सर, जेकरा दिल टूटल रहै छै वास्तव में ओकरा लगैत रहै छै नहि हमरे लागै। चलू, बातचीत एहिना हेबेटा करतै। और एकटा गीत अपने के आवाज में रहल अछि ई दूरी, और हमरा बहुत पसंद आयल, और लगायत जतेक गोटे रेडियो के माध्यम से, सामाजिक संजाल के माध्यम से गीत सुनने हेता रोआ ठार भऽ जाय। और एतेक नीक आवाज, एतेक नीक कंपोजिशन और एतेक नीक शब्द रहल छै गीत के बोल ई दूरी। हम चाहब कि 2 लाइन बस गुनगुना देल जाय, बातचीत के क्रम जारी रहबेटा करते। ई 2 लाइन गुनगुनेला के बाद हम सब ई गीत बजाब और गीत के बाद पुनः कार्यक्रम में आब। तऽ बस 2 लाइन ई दूरी। नींद न आवे, चैन न आवे, ओकर याद सतावे, बिना के अनलिखल ई दूरी दर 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 भटकावे, चांद का सुंदर मूरत होकर नजर से दूर न जाइया, ओकर ई दूरी सहल न जाइया, मर जाबै बुझाइया, ए दूरी ए दूरी। गीत के बाद पुनः स्वागत है इस कार्यक्रम गाम घर में जागेश जी अपने के। जी सर जी। जागेश जी, गीत संगीत के अखन एकटा लहर छै। एक समय रहे जे 90s के फिल्मो सब अबै तऽ साल 2 साल में एकटा रिलीज होय। आब हरेक शुक्र के 12-14 टा फिल्म रिलीज होइ छै और नेपाली, मैथिली, भोजपुरी जोड़ि लेबै तऽ आर कतेक होइ छै ताहिके पता नहि छै। तहिना मैथिली गीत संगीत में सेहो एक दिन में दर्जनों से बेसी गीत रिलीज होइ छै। और अखन अहाँ के हिसाब से केना लगैया पहिले के तुलना में अखन काज करब कतेक आसान छै? आसान आसान छै सर। आसान केकरा लागी छै? हम एहिसँ पहिले ओ कहने छी जे पैरोडी गाबै छै हिंदी के गाना पे, नेपाली के गाना पर, कोनो अन्य गाना सब पर उठा के अपन मैथिली भाषा के शब्द बैठा दै छै, गाबि दै छै, ऑटो ट्यून लगा दै छै, ओकरा सबके लागी आसान छै। हँ, जकरा लागी नया लिखऽ पड़ै छै, नया कम्पोज करऽ पड़ै छै, नया म्यूजिक अरेंज करऽ पड़ै छै, ओकरा सबके लागी बहुत भारी छै अभी। आ रहि गेलै कॉम्पिटिशन के बात, तऽ खासे कहबै तऽ ओहि हिसाब से कॉम्पिटिशन नहि है, कैलाकि ओहि हिसाब से कोई सीख के, अब देखिए सर, ककरो मन मन में दुखो लग सके, ओहि हिसाब से कोई सीख के नहीं आयल है संगीत। सबसे पहले बात, सीखने रहते तब ने केकरो से कॉम्पिटिशन करते। आ ई नहि कि लिख लेलियै गाना, कोनो गीत पर मिला देलियै आ ओहिके लगे हिट भऽ गेलियै, आ ओहिके माध्यम से कहबै कॉम्पिटिशन है, तऽ नो कॉम्पिटिशन है सर। ओना बहुत गोटे के कहब ई रहै छै कि नीक गीत तऽ गबै छी मुदा ओकर व्यूजे नहि बढ़ै छै, और वएह पैरोडी अन्य अन्य गीत गेला के बाद ओ व्यूज मिलियन में जाइ छै। हम तऽ नीक तरह कहियो भी समर नीक के तरफ जेबै सर। हमर नीक एक नीक गीत 1 लाख छै तऽ ओ हमरा हमरा नजर में 10 लाख बराबर छै सर। कैलाकि ओ गीत देखने रहै छै, एकदम एकदम होइ छै ने बुझे वाला आदमी सब, ओहि हिसाब से हम ककरो खराब नहि कहि रहल छियै, लेकिन ओ हमर 1 लाख 10 लाख बराबर छै। ओहि हिसाब से दुनिया में चलि रहल छै सर, इंडस्ट्री में चलि रहल छै। जतेक नया युवा सब अखन गीत संगीत, जे अहाँके गीत संगीत सब सुनै छथि, जे अहाँके गीत संगीत पर नचै छथि, जे अहाँके गीत संगीत गबै छथि, और ओहन बहुत युवा छै। हम लगभग ई प्रश्न जतेक गायक वा संगीतकार के अंतर्वार्ता करै छियनि तऽ जरूर पूछै छियनि कि ई क्षेत्र में सब गोटे आबऽ चाहै छै। रेडियो होय वा टेलीविजन होय वा फिल्म क्षेत्र होय या गीत संगीत क्षेत्र होय, कंपटीशन कतबो किया नहि रहे, लोग आबऽ वाला के एहिठमा लाइन बहुत ज्यादा छै, जाय वाला के बहुत कम हेतै, लेकिन आबऽ वाला के सब दिन लाइन लागले रहै छै। ओहि युवा सबके एहि गीत संगीत में एस्टेब्लिश होबऽ के लेल, गीत संगीत के अपन भाषा संस्कृति के गीत के माध्यम ऊपर उठाबऽ के लेल केहन प्रयास करऽ चाही? जी सर, धन्यवाद। हम सबसँ पहिले तऽ कहबै सर, इंडस्ट्रीमे आबै छी तऽ सबसँ पहिले गाबू नहि ने, सीखू पहिले, गुरु लग जाके सीखू संगीत। संगीत की छै, ओकर भीतरी भाव बुझू। संगीत सीखू 1 साल, 2 साल, 3 साल, अहाँके 3 साल से नहि सीख रहल छी तऽ 7 साल सीख के आबू अहाँ इंडस्ट्रीमे, अहाँके हिट होइ से दुनिया के कोनो आदमी नहि रोकि सकै। हँ, बढ़िआँ से सीख के आबऽ पड़त, एकेटा उपाय। हँ, अहाँ नहि सीख के आयल छी इंडस्ट्रीमे तऽ बस क्षणिक देर कुछ दिन के लागि मात्र रहबै, आ सीख के आयल छी, बढ़िआँ से बुझि के आयल छै तऽ अहाँके हिट होइ से कोई नहि रोकतै। बस अते हम कहि सकै छी अभी का युवा सब, युवा युवती सब। जरूर ओ सब ई बात के अमल करथिन। जाके से आप पूछऽ चाहब कि गीत संगीत के सिलसिला तऽ शुरुआत भेलै कि चलू आब तऽ गीत गाबऽ लागली, गीत गाबऽ के मौका केना के भेटलै कैसेट में ओहि समय में? ओहि समय में सर, हमर फर्स्ट गीत जे है रिकॉर्ड बा, अपना सबके आंदोलन भेल तऽ शायद 70-71 में भेल ने ई अथी संविधान के लके आंदोलन। हम्म हम्म सब फर्स्ट गीत हमर वही आंदोलन के गीत छल, मधेश माई के कमाबे वाला के नहीं छोड़बै। हम्म हम्म वास्तव में ओहि बीच में मधेश सुनि रहल छलै, ओते कोई बलिदान होइ छलै तऽ सुनि रहल छलै, तऽ ओहि हिसाब से हमर गीत छलै। तऽ मौका तऽ की कहबै सर, ओ तहिया पैसो के कमी बहुत दिक्कत छलै, तऽ ओ गीत रिकॉर्ड करे खातिर हम राजविराज रेणुका स्टूडियो में केने छी, आ ओ गीत रिकॉर्ड करे खातिर हम पैसा जुटाबे ला शुरू भऽ गेली हम। और की छै, ओना तऽ अपना अपना से तऽ नहि भेलै कतौ पैसा जोगाड़, तऽ भैया की करलकै, कोनो संस्था से लोन लेलकै 6000 अथवा 8000, अनि ओ पैसा लऽ के जाके हम रिकॉर्ड केलियै। बस ओहि हिसाब से चलै सर। आ उ पैसा सर, उ संस्था के पैसा हमर भैया लगभग लगभग ओहो विद्यार्थी छलै, 3 साल 4 साल बाद सधेलकै सर। तऽ पहिलका गीत तऽ चलू 6-7 हजार 8000 रुपया ऋण लऽ कऽ रिकॉर्ड भेलै, फेर दोसर तेसर के क्रमबद्ध केना होइत गेलै? एक हिसाब से कहबै तऽ सब गीत में सर अपने लगानी छै। बाद में की होलै, स्टैब्लिश होइत होइत कनि आदमी के नजर में आबऽ लगलै सर अहाँ, तऽ अहाँ पर 2-4 रुपया लगे वाला आदमी सब भेट जाइ छै। जे हमर परिवार बाहेक हमर एकटा मित्र छै अविनाश गुप्ता, सबसे पहिले ओ हमरा सपोर्ट केने यऽ। ओकरे लगायत होइ छै 2-4 जना आरो सपोर्ट केलकै। अखन धरि कते गीत गाबि चुकल छी जागेशी? हम अभी तक सर 30-40 टा गाना होतै। 40 टा गीत गाबि चुकल छी। कतेक अपन लगानी में बनलै आ कतेक में लगानी भेटलै बाहर से? लगभग 50% अपन लगानी में छै, 50% अन्य लगानी में। जागेश जी, ई पूछऽ चाहब कि गीत संगीत में लगलियै और कहै छी 50% गीत में अपन लगानी लगलै, और बहुत गोटे अपने के सुनि रहल अछि, बहुते गोटे अहाँके फॉलो करैत हैत, बहुत बहुत गोटे लाइक करैत हैत। अपन लगानी लगा कऽ गीत के शुरुआत भेलै और निरंतर चलि रहल छै, रिटर्न आबऽ के संभावना कतेक प्रतिशत छै एहिमे? रिटर्न सब कोनो गीत से एलै, जे गीत चललै बढ़िया ओहि गीत से रिटर्न एलै, जे नहि चललै ओहि से नहि एलै। हम झूठ नहि बजली सर। तऽ जागेश जी नफा में छी कि नुकसान में छी कि ठीक ठाक बीचे में छथि? ठीक ठाक बीचे में कहऽ पड़लै सर। मतलब ग्राफ आब बढ़ते। अस्सी दिन के मेहनत एक हिसाब से कहबै चलू मेहनत से आबत आबैत गेलै जाइत गेलै, आब जे एहि से ऊपरी हमर अगिलका कदम छै ओहि लऽ के शायद हमरा कुछ बचाव भऽ सकै। जेनाकि पागल बना कऽ गेल एकटा गीत रहे, पहिल गीत तऽ रिकॉर्ड तोड़ परफॉर्मेंस रहे गीत के, मतलब स्कूल के बच्चा से लऽ कऽ युवा धरि ई गीत सबके जवान पे याद रहे। पागल बना कऽ गेल रेडियोए में जे फोन अबै तऽ पहिल फरमाइश गीत के रहे। दोसर गीत एकर सेहो निकललै, तेसर गीत में अपने के मौका भेटल और एक कोरियोग्राफर संजय शाह जी बहुत हमरो नीक मित्र छथि, बातचीत होइत रहे हुनका से और हुनकर ई गीत हमरा एकदम कोरियोग्राफी जे रहे ओकर से गजब अजीब तरीका के रहे और बहुत लोग के पसंद एलै। तऽ ई ओहि गीत के थर्ड में गाबऽ के मौका भेटल अहाँके, तऽ तखन केहन महसूस भेल रहे कि भाई पहिल गीत एतेक हिट छै, दोसरो गीत हिट छै, तेसर गीत में हम बेसी सूफी टाइप के गीत गाबऽ वाला व्यक्ति और हमरा जे छै से एहन फास्ट गीत दऽ रहल ये, आ केना के स्वीकार केने रही ओहि गीत के? हमरा ई जिज्ञासा जहिया गीत रिलीज भेलै तहिये से छल अहाँके पूछऽ के मन। जी सर, हम तऽ वास्तविक में हम डरा रहल छलियै गाना गाबै लए है ना, लेकिन संजय सर हिम्मत देलकै, नहि हमरा तोरा पर, हमरा कहलकै संजय सर तोरा पर एते विश्वास है से तू कऽ लेबही। तऽ वास्तव में संजय सर हमरा खुद बैठ के प्रैक्टिस करबेलकै, स्टूडियो में गुरु सब छलै ओ सब प्रैक्टिस करबेलकै, यानी प्रैक्टिस भऽ के स्टूडियो में इंटर केलिए आ ऊपर वाला के कृपा से एकदम बढ़िया से गायब देलिए, संजय सर के कृपा से बढ़िया से गायब देलिए और गाना ठीके ठाक चलल छै सर। चलू तऽ एक बार ई गीत सेहो भऽ चलू पागल बना के गेल, अपनहि के आवाज में रहल अछि। ओहिमे गीत संगीत गजू गजेंद्र, कोरियोग्राफी संजय शाह जी के, जे कमाल के कोरियोग्राफी हुनकर रहै छनि। जतेक मैथिली वीडियो सब देखै छी हमरा सबके बहुत गर्व होइए हुनका देख कऽ कि एकदम हाई लेवल के कोरियोग्राफी ओ करै छथि। तखन के कार्यक्रम में जागेश जी यह गीत राखऽ चाहब, बस 2 लाइन जो याद होय तऽ गुनगुना देल जाय। सर हमर रिक्वेस्ट अथी कनि हल्का बीमार सुनै छी जेना हम पागल बना के वन सुना सकै छी? हाँ हाँ चलते नहीं कोनो बात। सजना बने पागल बना के गेल, सजना बने पागल बना के गेल, आह बिना दोसर के नहीं हेबै, आह बिना दोसर के नहीं हेबै, कही का दोसर के भेल सजना बने पागल बना के गेल। जागेश जी, संजय जी से हमरा सेहो एक दिन कार्यक्रम में अंतर्वार्ता के क्रम में बातचीत भेल रहे और अपनहु से ही पूछऽ चाहब, मैथिली गीत संगीत में सब गोटे लगे छथि करै छथि, मुदा सफलता भेटब बड कठिन छै, लोक काज करा के पाइ नहि दै छै, एहनो अपराध सब छै, ताहिके बाद काज करब बड़ कठिन छै। अखनो एहिठमन कैसेट कीन कऽ सुनि देब या मैथिली कार्यक्रम या मैथिली फिल्म या मैथिली म्यूजिकल वीडियो छै तऽ पैसा लगा कऽ देख देब, एहन प्रवृत्ति के विकास नहि भऽ रहल छै। अहाँके हिसाबसँ मैथिली गीत संगीत के आगू बढ़ेबा में जते गोटे सब सुनि रहल छथि, श्रोता सब छथि, दर्शक सब छथि, हुनका सबसँ अपने सब की अपेक्षा राखै छियै? वास्तविक बात सर, सबसे पहिले तऽ सर इंडस्ट्री में एकता होय पड़लै सर, कोई केकरो मतलब अवहेलना नहि करऽ पड़लै। एहि की छै सर, कोई अगाड़ी बढ़ै छै एहि बात शायद कोनो इंडस्ट्री में होतै, लेकिन मैथिली इंडस्ट्री में कनि ज्यादा छै सर। अपना सबके इंडस्ट्री में कोई कनि आगाँ बढ़ि रहल छै तऽ ओकरा पाछा ताने वाला सर सबसे पहिले ओ चीज छै प्रॉब्लम कि पाछा ताने वाला 10 आदमी खड़ा भऽ जाइ छै कि एकरा केना के नीचा गिरायल जाय। और रहि गेलै बात पैसा, वास्तविक बात छै कार्यक्रम करा के चाहे गीत गवा के काम करा लै छै, लेकिन पैसा के पैसा दै के मामला में ओ मोबाइल पूरा बंद कऽ लै छै, बातो केनाइ छोड़ि दै छै, ब्लॉक फ्लॉक करै छै। तऽ ओ चीज सब सबसे पहिले सुधार लाबऽ पड़तै हमरा विचार से, हमर पर्सनल विचार से। दर्शक के प्रेम जो भेटैत रहे तऽ 10 आदमी की 100 आदमी टांग खींचते तैयो किछु फर्क नहीं पड़ते। और जाहि हिसाब के अहाँ गीत गाबि रहल छी अहिना गबैत रही और अहिना दर्शक के श्रोता सबके अपने फूल मनोरंजन करबैत रही, अपन भाषा संस्कृति के अहिना आगू बढ़ाबैत रही। और आब हम सब कार्यक्रम के अंत दिस सेहो आबि चुकल छी। कार्यक्रम के अंत में याद होय तऽ 2 लाइन वो गीत और ताहिके बाद कार्यक्रम में हम सब आब अंत में एकटा गीत अपने के छोड़े तब विदा लेब। परदेस में, परदेस में हम तसी मजदूर, मजबूरी के कलेश में, हम त छी मजबूरी के कलेश में। जी, धन्यवाद। बहुत सुमधुर गीत। और हमसब कार्यक्रम के अंत में छी।